देखी गो सब काम टल हमरा घर में वही ना पड़ल छै। देखी छै कोनो धंधा एकरा जे कते हमरा काम छै अंगना में, बुढ़िया याद बजत। हम चलि गेलियै बकरी ठोकै लए ओने। ए जनकपुर वाली, सब घर खुलले छै। हरदम सुतले रहै छ। सुतल कहाँ छलियै? और काम नहि छ कोनो? धानो पानि मे कऽ देता, लादि मे कऽ नहि होइ छै। हम जाइ छी आब, फेर कोनो काम पड़त ने फोन करब हम। हेतै। आबि जेबै। हेतै। हम अहाँके फोन करब। हाँ, कोनो काम पड़त फोन करब, हम चलि आयब तुरंत चलि आयब। हेतै, हेतै, जाउ। कतऽ गेल छलियै माँ? एकटा बात कहत। हाँ। ओ के छल? ये ओकरा नहि चिन्है छियै? ना, हम नहि चिन्है छी। हमर मौसी के बेटा है। तोरा मौसी के बेटा छ? हाँ। ई कखनी एला? ई कनिए देर पहिले एलै यऽ। हम अंगना से बहरेलिया, ई एला? नहि नहि, अहाँ एलियै नहि, ओहिसँ जस्ट 2 महीना, 2 मिनट पहिले आयल छलै। तोरा मौसी के बेटा छ? हाँ। इधर फोन लगाबऽ तऽ छोड़ा ल। जा, मोबाइल तऽ घरेमे है के छुटि गेलै। लाबऽ मोबाइल। रुकू, हम लऽ कऽ अबै छी। ये तोरा हम देखा दै छी। आइ फोन करा के छोड़ा के फोन कर। चिन्है ने चिन्है छै, आबि कऽ गप लादने छै ई छोड़ा। दौड़ दौड़ आबै छै, हफ्तेमे आबै छै, 4 दिन पर, 5 दिन पर, 7 दिन पर। हमरा तऽ बड़का शंका लागि गेल। हमरा देखलक तऽ कहै छै, हम जाइ छी दीदी। इधर बौआ ला फोन लगाबऽ तऽ विदेश, कनि जल्दी लगाबऽ। फोन तऽ जाइ उठबै है ने। जा कपा। हेलो। हाँ, हेलो। हाँ, नमस्कार नमस्कार कन्या जी, नमस्कार जनकपुर वाली। ये गोर लगै छी। निकालू निकालू निकालू। केना छियै? बहुत बढ़िया छियै, अहाँ केना छियै? अहाँके पता है ने, हमरा तऽ मोन खराब रहै हरदम, गोर सबमे झुनझुनी, हाथ सबमे फुनफुनी लगैत रहैया। ए भोर के मॉर्निंग वॉक करू ना अंगने। लाबऽ ने हमरो। आ सुनू ना। हाँ। माँ बड़ी काल से कही फोन लगा दू, फोन लगा दू, ते दुआरे फोन कैली। आ दिए तऽ माँ का। ठीक है, लू बतिया लू। लाबऽ ने। हेलो। माँ के गोर लागै छियो गे। कब निके रह बाबू, जुग जुग जीविया। निके छी ना? हाँ, बहुत बढ़िया छै, अपनी काम पर से एबे केलिए यऽ। कहलियो की रामलाल। हाँ। अंगना के ये देखै छौ ने समस्या, तऽ हमरा मन कहै छौ बहुत गड़बड़ छौ अपना घर के बात। कथी? रे, एकटा छौड़ा आबैत रहै छै हरदम 4 दिन पर, 5 दिन पर, 7 दिन पर, घरमे जाकऽ बैठ कऽ गप करैत रहै छै। हमरा बड़का शंका लगै। ये छोड़ा आगे। ये सुनू ना। हाँ, कहू। ये सुनू ना, कथी कहै छी, अहाँके माय के शंका के बीमारी ढुकि गेला दिमाग में। की भेलै, कहू ना। कहू तऽ, उ जे हमर जे गाम वाली जे मौसी जे यऽ। हाँ। हाँ, उ ओकरे मतलब लड़का हमर भाई अबैत रही कहियो काल। ओकरा ना बेसी काम धंधा रहल घर में ना, तऽ करे लागिन बजा लेली। आ कथी के यहाँ तऽ चलि गेली विदेश। तऽ कहू तऽ, ये हमरा के कऽ देती एहिठाम के घर दुआर रही, इधर उधर कोनो काम रही? नहीं, बढ़िया से काम करू, बढ़िया से बात करू, आ बढ़िया ओहे से करू। देखियौ ना, हमर मौसी के बेटा अभी तऽ अहाँके माय के तऽ देखियौ ने हरदम रही शंका के भूत लागल। आ देखियौ तऽ कहूँ एते गलत सोचता है। माँ के दिए ले फोन। अहाँ कनि समझा दियौ, हमरा टेंशन से बोखार लागि गेल हब। हेतै, अहाँ टेंशन नहीं लिया, टेंशन नहीं लिया। हेतै, लिअ, लू। अरे मैं गे। हेलो, हाँ, कह ना। अरे गाँव घर के आप नहीं बुझै छी, कोई कोनो काम क्या नहीं दै छै। आ उ जे छै ओकरा मौसी के बेटा छियै, गोरे गोरे छोड़ा छौ ने, मुँह के तिलवा छौ ने। हाँ, गोरे छै रे, केस काल्हि टन टन छै। हाँ, ओकरा मौसी के बेटा छै, आबै छै तऽ नहि कोनो बात। ए तऽ एतऽ तऽ घरेमे जाकऽ बैठ रहतै। और में जाके गप करता तऽ की भऽ गेलै बुढ़िया तऽ शंका नहि लगता नीक ना छै मागे हाँ थोड़ा जे छै जे कोनो बेजा नहि छै तू शंका शंका नहि कर हाँ देखै में नीके छै रे एकदम उज्जर सब सब छै छोड़ा तीन बेर फाइल भेल छै पढ़ै लिखै में नीके छलै जे टेंशन नहि ले तू कोनो काम धंधा हमरा कनिया के जरूरत पड़ै छै नहि बुझै सकै छी कते एडवांस छै हमर कनिया हाँ तऽ गप सप करै छै कोनो काम धंधा पड़ै छै तऽ माय के टेंशन तू नहि ले हम आबै छै सब बोल भाई रे ओकरा अपने मौसी के बेटा छै नहि मौसी अपने तऽ नहि छै ओकरा जे छै से काका के बेटी के मौसी के मौसा के बेटा के छै ओकर बेटी के बेटा छै ओते दूर के हँ अपने लगै छै कोनो जा ले तऽ हम नहि किछो बाजबै लेकिन हमरा तऽ रामलाल शंका लगैए तना तना छोड़ा एना कऽ मुड़ी गोति कऽ चलै तऽ हमरा देखै छै तऽ चलि जाइ छै अरे अपन लोक छै तऽ हमरा आबिते माय गोर लगै छियौ की छै समाचार नहि हमरा बजेबो नहि करै छै माय के छोड़ा लजकोटर छै गे बेसी दिन आइ छै जन्म नहि रे लजकटर नहि छै रे अहाँ से नहि बजे अहाँके गुंडा चिड़िया छै से रे। बजल अहाँ से तोरे माछा मुड़ी गोतना रहै छै रे तऽ एकरा ई अथी है कि भौजाई है एकरा से हंसी मजाक करती ही ही करती झगड़ा नहि कर हम आबै छियै सब समस्या के समाधान भए जेतै थोड़ा आबै छै तऽ आबै आबै दही लेकिन नजर रखने रह हम तऽ नजर सब दिन ओकरे पर केने रहै छियै ओकर टाइम आबै छै तऽ हम दुआरि से अंगना धरि घुरिते रहै छियै घुरिते रहै छियै हे ला बुढ़िया फोन सब चीज बढ़िया छै ने ये सुनू ना हाँ समझा देलियै बुढ़िया के हाँ समझा लेलियै अहाँ जे छै अलगट बजा के बात नहि करू चाहे बेड पर करू चाहे कोनो कोन में करू चाहे ओसरा पर करू चाहे दुआरि पर नहि करू ठीक है आब अयतै ना तऽ हम कभी घरे में बतियाऊ आ छोड़ा कनि नीक निकुत खाय ले देबै दुबरा गेल छै हाँ ये बड़ लौट गेल है ओकरा सेब संतोला बजा के आनि के दियौ खोल के खाय लए हेतै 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 राखब फोन हेतै राखू दे लैट गेलै ये बड़ लैट गेलै लैट गेलौ, आब तोरा सब पटि जेतौ। हमर मारे ये जनकपुर वाली हाँ ये हमरो नीक नहि लगै मन जे कखनी विदेश छोड़ि कऽ चलि आबी अहाँ सब मिलै लए दिल बेकरार बेकरार। छोड़ा लटलो आब तोरा हमरो पटतौ। जाउ लटत हेतै तब गुलजनमा के बाबू फोन राखू हाँ, राखू हमर दिल तऽ नहि कहै छै। ये सुनू ना हाँ आ ये प्यार कहाँ कर लिए माँ से बतियाई छलै ताहि दुआरे कहलियै नहि कुछो राखू फोन हेलो हेलो हाँ कहलियै राखू फोन राखू लू राखै छी ला गो बाबू सब हेगो जब आबै छियै तब देखै छियै अङ्गना घरमे काम पड़ले आँय गो एहन पुतोहु हम नहि देखने रहियै गो जाहि दिन तऽ छोड़ा हमर बाहर गेलै एतबी तालमाल केलकै सब काम टाल छोड़ि दै छै आ घरमे जाकऽ आ मोबाइल देखैए कि टी वी देखैए की करैए ए जनकपुर वाली जनकपुर वाली है मैं तला हमरा ई बजा के हे बैठ जो ओने से बोलबो करू कथी के बजै छियै या टाइम टाइम बोलैत रहै छै हरदम ओने बोलो सब गदा करै छ हैं सब काम टाल छोड़ दै छ जाके बिछौन पर धए लै छ बिछान पर छलियै हैं ओ आ लिया आ ई कखनी एलो फेरो या तखन एलियै गेली दू बेर बाजार असगर काम ताम करली तब एलियै सामान तामान रहि गेल काम रहतै तऽ नहि हेतै हैं हिनका कहै छी तऽ हिनका तऽ डाँड़ के रीढ़ दुखाइ लगी एकरा बाप के चिन्है छ तऽ चिन्है मे ना आय ओकर घर से फोन आयल रहै एक्सीडेंट भए गेल छै ओ चलि नहि सकै छै ओतऽ एकरा जब हमरा बाबू के टांग टूटि गेलै ठोकर मारलक हँ वएह कोन कहलियै छलियै? कनि मनि पैसा कौड़ी देला जेबै तऽ कहै छै पैसे नहि छै पैसा आइ काल्हि कतऽ पठेलकै गेलै तऽ ताबे कनि मनि अहीं दियौ ने अपने मे से हमरा कोइ ठिना छै हम हमरा कतऽ गाम से पर लाबबै? हमरा गाम पर जाय पड़तै एकरा बाबू के देखे ला मुलको टांग टूटि गेला पूरा चलि नहि सकै छै ओ बड़े डॉक्टर बड़े छली फोन के एक साल मोटरसाइकिल के ठोकर लगले है एक साल तक डॉक्टर कहलकै बेड से नहि उठेला एक साल हाँ। तऽ एक साल हम धारना चौक स्टील लगा देने छै पूरे एतऽ से लए के एतऽ से लए के एतऽ तक पूरे स्टील स्टील एक बार से इहे उड़ि गेल छै मोटरसाइकिल से ठोकर मारलकै बैठिन के हड्डी तड्डी सब उड़ि गेलै पूरा स्टील लागल छै ई के छियै ई के छियै छै ना आरती हाँ सब समझी नमस्कार बैठू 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 एहिठिना बैठू हाँ गोर लगै छियै बाबू आ खूब नीके रहले है ई राख ई के छी? बाबू है। अहाँके अपने बाबू? दियौ बेटी के। हमर अपने बाबू है। ई राख ना। लागे नहीं अहाँके बाबू जकाँ तऽ मुँह। ले हम छी अपना माई जी खा। हाँ। अहाँके तऽ सुन्दर ई देखू बाबू बहुत के। दिन से मेजबान जे छै फोनो न करलकै, केना की? अने सुनू ने समझी। आई। तऽ हम जाइ छी। छोड़ा के चिन्है छै अहाँ? ई छोड़ा? हाँ। हे ना। घूरा ना वो ये चाय ताय पी लिया तब जिया ठड़ा हुआ। नहीं नहीं, चाय दूसरे दिन की पीबै। भेलै से? दूसरे दिन पीबै चाय, दूसरे दिन। नहीं नहीं, बैठा ना। वो काम है कनी। काम है, फोन आवे फोन। हाँ, जो कनी तू से दू जो। बेर फोन कोन आबि गेलै। टांग टूट गेल रहे, ठोकर लगल रहा का? हेलो। का? हेलो। ए, अने घूर न पहिने टांग। फोन आबि रहल छै। हेलो। के कथी कहल? दोसरे दिन। बाबू तोरा चोट लागि गेलो, कत ठीक हो अभी? ठोकर लागि गेलै सीट पर छै। दोसरे दिन, दोसरे दिन। ओतऽ हाँ, आबै छी, आबै चल, छी, चलि। ओ आयल छै, बैठ ने तब जिया तोरा कोनो हम किछो कहै छौ। के हाँ, आबै छी, छियै? आबै छी। हाँ? मर कहे कुल खानदान कर कुटुम के की कहै छै, मौसी के मौसी तकर मौसी के बेटा छै। हे, हाँ? ई हमरा कुल खानदान मानै छियै। ए, एतऽ रुक ने पहिने तब जिया। अरे चल त। खाली टांग एकटा टूटल छै, बता, बैठ एकटा। चलाबू चल। एकटा काम ले। है, काम एकरा कनी है। अच्छा काम छै तऽ चलि एतऽ सेंट बोर्ड। फोन आवे, फोन आवे बहुते। अच्छा ठीके छै, चलि चलि जिया। दिअ ना। एते तऽ आगि लगेलकै अहाँ जा कहलकै जे गाड़ी मोटरसाइकिल मारलकै, हड्डी तड्डी सब उड़ि गेल छै। एहिमे स्टील देने छै, स्टील लगले ने मरि कऽ चलि जाइ छै। एकरा दिया नहीं कहलू। इएह सब नीक लगैया? हाँ। मौसी के बेटा ये बारम्बार ई 4 दिन पर 5 दिन पर आबै छै। जाइ छी। अरे तू एतऽ। जाइ छी कतऽ, जाइ छी कतऽ? जब भागी तऽ कतऽ भागै छी तू? कहुना बुढ़िया के, बुढ़िया बाप रे बा डायनासोरे जगह करैया। माये रुकू ना। कथी लए रुकबै? अरे रुक। रुकबै? अपना पकड़ू। या तऽ। गे। या तऽ। तू देखा दै छौ। इएह सब करै छी। खेला हमरा। हाँ? हमर जे छै नाम घिनाबै छी, बाप दादा के नाम मिटबै छी। हाँ? समझी, 2 दिन पर, 4 दिन पर, 7 दिन पर, 8 दिन पर की कहब? एहिमे माछ अहाँके कोन, mistake। मांस कोन, दही कोन, दूध कोन, तरुआ कोन, छाली कोन, फल फूल के पानी पानी उठा दे झागे बेटी। बुझि गेलियै से। अहाँके जमा विदेश में हमर बेटा। हाँ, अहूँ तऽ बीच में मिस्टेक केलियै, कम से कम एको दिन फोनो करि कऽ कहलियै। कहलकै मौसी के बेटा छी, ई कहै छलै ओ। सब ई हाँ? कुल फटा करै छियै। एक तऽ अहाँके ओ जे मुँह छै- यऽ चोख, आ खाइ छियै आलू के चोखा। एहि समय समय पर हमरा बेटी बेटा के अहाँके बेटी दैया धोखा। हाँ? गौ बाई तऽ मौका में चौका मारि देलकै। आइ तऽ अहाँ अपना कतौ नजर से तऽ तऽ देखलियै, एहन जे भविष्य कहुना के अहाँ चलि एलियै। की कहलकै स्टील देना छै, साल भरि बेड पर से नहि उठतै, हॉस्पिटल भरना छै, पैसा दियौ ने। गलती हमरा भऽ कहै गेलै, छै। माफ कर। गलती भए गेलै, तू तऽ हमर नाम माटि में मिला देलियै, आब तोहर मुँह देखै लए हम हे, नहि हम कहियौ। ओते नहि बुझै छी, अपना बेटी के लए कऽ जाउ, जहिया हमर बेटा विदेश से एतै अहाँके जाना तहिया बेटी के नाना या आइ गोर हम अहाँ लगै छी, बेटी के गलती नहि भऽ गेल। राखब। आइ के बाद हम एहन नहि गलती नहि होतै। नहि, ई बात ए, लेने जाउ, लेने अरे जाउ, सुनू लेने ना। जाउ, संग हम नहि राखब। तऽ आब केना? हैं? गलती भऽ गेल बाबू। गलती भए गेलै, गलती नहि महा गलती केली, आब ओकरा हम कोन जवाब देबै? हाँ? कहुना के बुढ़िया के पोसिया के ला, आब की करबै? बाबू हम जाइ छी अपना साउस के बुला के लेके अबै छी। बुढ़िया खिसिया के चलि गेली। की सोचने रहियै की भए? हमरा जमानामे ई सब होइ छलै कह, एहि सबके खातिर से हमरा विदेशमे छै 2 टका, आ ई सब तऽ बाबू टकाके गर्मी नहि थम।